नहा सोना लेली है आ पूजा पाठ कऽ लै छी आ सवेरे सकाल खाना पीना बना ले। जय हनुमान जय गुरु सागर, जय हनुमान जय गुरु सागर। हे शिव भगवान, पूरा बाल बच्चा घर परिवार सबके रक्षा करिह, पूरा घरवाला के लंबी उम्र दिह। आइ जे धो छिली राति भोरे भोरे जे उठि के अंगना घर बारे लगै छी, तोहर जे मुंह देखै छियौ तऽ हमर जतरा खराब भऽ जाइ है। कुलक्षणी कही के, कुलक्षणी तू सामने में किया चलि आबै छी? तू बुझै छी कि हम पूजा पाठ करै छियै तऽ तू सामने में जाके चलि जाइ छी? आँय? अरे हम सामने में कहाँ गेलियै, हम तऽ झाड़ू लगाबै छलियै। झाड़ू लगाबै छली? आइ के कुलक्षणी अपना से के तऽ खा गेली, आब चाहै छी कि तू हमरा से के खा जो? आइ कोन कर्म कैले, कोन पाप कैले जे आब ते अइले आ से के चिबा गेले? आइ आब हमरा पर डोरा डालले छी कि हमरा से के चिबा देबी? इतना नहि करू। कानै छे, कानै छे, तोहर मुंह जे देखै छौ भोरे भोरे तऽ हमरा भरि दिन जतरा खराब भऽ जाइ है, सब से झगड़ा लड़ाई होइते रहैया। धो छी कहीं के भोरे भोरे धो छियै, मार देबो, मार देबो तोरा, मार देबो, मार देबो। तोहर मुंह नहीं देखे ला चाहे छौ, तोहर मुंह नहीं देखे ला चाहे छौ धोछिया कहीं के। अरे ई की कर रहल छी अहाँ? की कर रहल छी? आँय? की कर रहल एतऽ छी? धुआं नहि सहै अहाँ के। ई तऽ बीच में बाजत रहे, ई बाजबे किया नहि नहि बाजू करत। हम? आँय? ई बेचारी के किस्मत जरि गेलै, करम फूटि गेलै तऽ यहाँ नहि जहाँ तक बोल भरा दितियै का। आ उल्टा ले यहाँ मारे पीटे छियै। करम अपने फोड़लक, कोन करम कलकै, कोन पाप कलकै से देखै छथिन से के खा गेलै। आब चाहै है कि हमर से के खा जाए, हिनका चिबा जाए। बाप रे बाप, ये जीना मरना तो भगवान के हाथ में लिखल है का? आँय? हमरा अहाँ के हाथ में है। ई जे बेचारी के- पोछ लड़ै छथिन पुतहु के, कहलखिन ना, एहे बियाह दान कहलखिन ना पुतहु से। देखियौ तऽ, आ देखियौ। एहे बियाह दान कऽ के घर में लऽ कहलियै, जाथिन। शर्म नहि होइया कनिको? शर्म नहि होइया, आँय? बाबूजी कैला लड़ै छथिन? बाप रे बाप। ठीक है, आँय? कहै छै कि हमे मनुष्य चरा छियै, हमे कुलक्षणी छियै जे हम अपने अपना पति के खा गेलियै। बाबूजी ठीक है कहै छै। कनिया, एहन बात नहि है, एहन बात नहि। अहाँ पर बहुत शोषण दमन भऽ रहल है, ताहि दुआरे चेता रहल यऽ एकरा। आँय, कम से कम अहाँ बोल भरो दितियै का। आँय, जे की करबै, घरवाला यहाँ के जे किस्मत में नहि लिखल छै, ताहि दुआरे एहन दिन देखे के भेटल। हिनका माया लगै छनि तऽ पुतहु से बियाह दान कऽ लेथिन आ चलि जाथिन दोसर जगह। हमरा नहि बर्दाश्त होइया एकर धुआं, हमरा नहि पसंद यऽ, बुझलखिन कि नहि? तऽ कहाँ चलि जेतै? घर छोड़ि चलि जेतै? आँय, अहाँके अधिकार है घर में, एकर अधिकार नहीं है। आँय, इएह घर में रहतै, आधा के हिस्सेदारी है एकर। ई मौगी आधा के नाथ हिस्सेदारी। नहि लड़थिन हमरा से। मौगी नाथ लड़ै छै, मौगी मौगी हमरा नहीं। से झगड़ा करेला कहे नहीं है, उनटे चोर कोतवाल को डांटे ना। भोरे भोरे उठि के आ बेचारी के जे 50 टा बात कहि दै है का। आँय? 50 टा बात आखिर ओ कहि दै। कतऽ जेतै? घरे में घुसियाल रहतै, घरे में घुसियाल रहतै। आत्मा शुद्ध रहत ने तऽ सब किछु शुद्ध भऽ जेतै, बुझलियै? हाँ, अपन आत्मा शुद्ध करके रखथिन। एगो बात तोरा कान खोल के समझा दै छियौ, जखन हम भोर के उठै छी आ पूजा पाठ करै छी तऽ आगू में आगू में आगू में ले आयल। हे। कनिया, बाबूजी नहि कान, कथी नहि हमरा कानू। लड़ै छथिन? अरे हम सच में अभागिन छियै जे हम ने नहीं रह जा सकै छी, हम ससुरा में हमरा बस बस सकैया, कियाकि हम पति के खा गेल छियै। एहन सच कोनो बात बाजै नहि छथिन कनिया, एहन बाबूजी। कोनो बात नहि है। अब की करबै, जे नसीब में लिखल रहत वएह बात होत ना। आइ पति के सुख अहाँ के कुछ दिन के लिखल रहे आ दुनिया से जे चलि गेलखिन, बुझलियै? ताहि दुआरे अहाँ नहि कानू खींचू। अखनी अहाँ के ससुर जिंदा है का, बुझली? जब तक हमर साँस में आस रहतै अहाँ कोन तरह के दिक्कत नहि हुए देब, बुझली? जाओ जाओ, काम काज करू आ कोनो बात होत हमरा कहब, बुझियौ तऽ। आँय, ई क्या हमर बड़की पुतहु है का, हमेशा जे डाँटे फकाइत रहै है का। आँय, आ दुर्भाग दुर्भाग कहैत रहै है। बेचारी के कपार जरि गेलै तब ने 10 गो बात कहै है। मनसुखा बौआ छियै यौ, यौ मनसुखा बौआ। के छी? यौ हम छी। ओ आउ, आहा बैगनपुर वाली भौजी। हाँ। बैठू बैठू। बोलली की से कनी खुरपी दू न कनी। खुरपी? कदुआ के बिया दू दिन। दूर एनाहिते एगो चाची ले जरलिया काकी मांगै ला, ओकरा दऽ देलै ओ हेरा देलकै। भौजी की कहै छी, नहि दै छियै ने तऽ कहै नहि दै है, आ दऽ देलहुँ कोनो सामान तऽ राखि लै है, कहै हेरा गेल। ये की कहै बौआ छी? ओना तऽ हम खुरपिए मांगे ला आयल छली। हमर कदुआ के बिया 2 दिन से फूले ला देले छी, पर की दुर्गा रहितै तऽ हम दऽ दैतहुँ। सुनू ना, गांव घर में की की होय अहाँ के पता नहीं है। कथी होय गाँव घरमे? अरे उ नहीं है दुर्गा कक्का। हाँ बाजू ना। ओकर जे विधवा जे पुतहु यऽ। हाँ हाँ हाँ। बाप रे हाँ। बाप। हो अथी ओतना छौड़ा के कनिया। हाँ। हाँ, कौन? ओकर जे बड़की जे दियादनी यऽ, कते दुख दे बेचारी के। हाँ, कते मारे पीटे है। केकर नाम लऽ लेलियै अहाँ, केकर नाम लऽ लियै? ओ एक नंबर के चंडालनी है, ओ चंडालनी। ओकरा तऽ बस खुशी होतै अंदरे अंदरे कि भने हमर देवर मरि गेल, आब जते धन झपट हमरा तो नामे बौआ होतै। ऐसन तऽ कल्याण ऐसन है। तऽ सात घर दुश्मनो के ने ऐसन दिन देखाबे के चाही। बेचारी के नया नवेली दुल्हन छलै। हाँ, बियाह भेले छलै आ घर वाला मरि गेलै, बतैयौ तऽ। आ से बेचारी के एते दुख दे, एते दुख दे, केनियो से जाय है मारी है, केनियो से जाय है लाते एरे एरियले रहे, न खाय ला दे न पानी दे, आ बेचारी के दिन रात नौकरानी के नियर खटवाबैत रहे। एक बात कहू भौजी, अरे ओकरा लोग के कोई कहे वाला नहीं है। अगर गांव मिल के ओकरा से कहे ना, शासन करे ना, तो उस लाइन पर चल लेते। आइए जेकर घर वाला मर गेलै कि ओकरा घर में जगह नहीं, से कहू तो। बौआ उहे लड़की है जे ओकरा घर में रह गेलै, गरीब के बेटी छलै, तऽ अगर कोई पैसा वाला के बेटी रहते रहे तऽ ओकरा घर से तो कहिया ने चल जेते रहे। सही बात उहे है। से उ बर्दाश्त करे है बेचारी। उ तो गुट गुट के उ जी रहलन उ घर में। गुट गुट नहीं, इज्जत ला मरे है कि हमर एगो बियाह भेल, हमर पति मरि गेल, अब हम दोसर बियाह होत, केहन घर मिलत, केहन कथी मिलत से नहीं। वो ससुर के लाज रखने है, बुझलियै? ओहन महिला के तब इज्जत आ मान सम्मान करबाक चाही, मगर वह हरामखोर जे मुटकी है ना, वो एक नंबर के चलना नहीं है। की कहै छै, हमर सबके भौजाइ रहते ना तऽ कूटि दितियै बढ़िया तरीका से, या हमर दौड़ दियाद रहते आ तऽ। बौआ सब तऽ से ओकरा से मुंहो के लगैत है, ओकरा से बात तऽ देखै छै पूरा गांव के आदमी डरे है। है भौजी, हाँ। एक बात कहू, अहाँके नैहरा में कोनो लड़का वड़का नहीं है दुपती करा दियौ ना। ये बौआ घरवा भऽ जायत। कराइयो जे देबै बियाह शादी, ओकर दियादनी के नहीं देखै छै केहन चंडलनिया है, है जायब कहीं रिश्ता उस्ता के बात लेके कहीं हमरे मारे पीटे लगत, हाँ। गाड़ी उड़ी बके लगत, के ओकरा से मुंह लगत, के जीतते उ? हाँ, ठीक केकरा है। केकरा ओते पावर की जेते ओकरा से लड़ाई झगड़ा करेला। बुढ़बो ने अपना पुतोह के समझावे बुझावे है कि ओहो मारे वाले है। बेचारा बेचारा तक भोला भाला है बुढ़बा। हाँ, वो बुढ़बा ओकरा से डर से मुंह नहीं लगावे, न तऽ बुढ़बा के जे ओ खाय ला दे, 2 गो रोटी उहो खाय ला नहीं देते। अहाँ हमरा कहै छियै, अहाँ आ हमसब जेबो करबै कहै ला समाज नाते तऽ हमरे सबसे झगड़ा कऽ लेतै, डरे नहि जाइ छियै। अपने अखन बुढ़बा जे समाज के खोजती तऽ हमरा पंचायती बैठेतै तब नीक होती तऽ। से तऽ से कहै छै, हमरा जे बेचारी कनिया मिलते रहत, हम तऽ कहतियै रहे कि चलि जाउ ओकरा घर से, की रहब जब घरे वाला नहीं है तऽ घर लेके की करब? हम तऽ कहै छी हे भगवान, एहन जे एहन कष्ट दुश्मनो के नहि दिया कि एहन जिंदगी है जे मरी जवानी में अदमसमात भऽ गेलै। की कहै छी भौजी? की करबै, बेचारी के किस्मत फूटल छलै। हाँ, खैर छोड़ू, जेकर बीते है से है ना। अरे भगवान एगो रास्ता बंद कऽ दे तऽ दोसर रास्ता खोल दे है। सही जरूर में ना, कभी कहै न छी। कभी बेचारे के उद्धार हेबे करते। हाँ, ई तऽ बात की? सच्चे में कहै छै। हम भगवान से महादेव से मनाब जे कभी न कभी उद्धार उनके बेचारी के कऽ दो, है ना? ठीक है बौआ, नहीं जा। देब खुरपी। नहीं है कुर्सी है, हेरा देलकै हमर कुर्सी। ठीक, हम जला जाइ छी, अगल बगल नहीं से तो मांगि। देबे करतौ। ठीक है। ठीक है, अब हमरो जाके हमर साउस परेशान केने कि आओ यहाँ पर, बुझियौ नहीं जेबै तऽ ओहो हमरा पर पिपला उठतै। अच्छी निराशी दै छै, गोबजी गोबजी मार के बैठल छै, गोबजी मार के। निकल, आब तोरा ई घर में नहीं रहे देबो। दीदी हम कतऽ जेबै? पकड़। दीदी हम कतऽ जेबै? कतऽ जेबी? दुनिया बहुते बड़का है, कतौ जो कतौ मर डूब से लेना देना नहीं है। उठ। ओ दीदी, हम आके मुंह नहीं देखा, हमरा घर में रह दियौ ना। घर में, घर में दुचिया कह के घर में रह दियो, तोरा घर में रह दियो। मनुष्य सकल लेके तू घर में रहबे? हैं, देखी कुत्ता कौन है, कुत्ता कौन है। हमरा बुझ पड़ै है कि आब अशुभ होय वाला है, अशुभ होय वाला है। धोचिया उठ, निकल धोची। जा जा जा। निकल। अरे ये क्या कर रही हो तुम लोग? पागल हो गई को तुम्हारा दिमाग खराब हो गया है, हाँ? है सर, अहाँ हमरा घर के मामला में किया बजै छियै? क्यों नहीं बोलेंगे? किया बजै छियै हमरा घर के मामला में? तुम इसको क्यों घर से बाहर निकाल रही हो? तो क्या कथी कसूर करूं? है इस बेचारी का? क्या किया अरे है ई ये? मनुष्य है मनुष्य। अच्छा। ये अपना पति को खा गई है। अच्छा। खा गई है। इसका- अब ये सोचती है कि मेरा पति को भी खा जाए। ओ, इसका पति मर गया तो ये मनहूस हो गया। तुमको शर्म होना चाहिए। ये बेचारी इस उम्र में विधवा हो गई, इसका सहारा कोई चाहिए, तो इसको मार पीट के तुम घर से बाहर निकाल रही हो। गे दैया, गे दैया, हमरा तो बुझ पड़े है कि अहाँ के बड़ माया लगे है ई मौगी पर। अरे हमको माया नहीं लगता है, हम एक फौजी है, सच्चा देशभक्त है। अगर देश में किसी व्यक्ति को दुख होगा तो हमको भी दुख होगा ना, मेरा फर्ज है उसका रक्षा करना। ये बेचारी विधवा है तो इसका मतलब क्या सादा लिबास पहन लेगी? इसका समाज में जीने का अधिकार नहीं है? हाँ। रहने का अधिकार नहीं है? एते जे प्रवचन छोड़े छियै त अहाँ के बड़ माया लगत, अहीं बियाह कऽ लिअ, बियाह कऽ लिअ अहीं, तब बुझबै कि हाँ एगो औरत के अहाँ सहारा देलियै। अरे तो इसमें क्या सहारा है? देलियै हाँ। इसमें क्या है? मैं भी शादीशुदा नहीं हूँ, मैं शादी कर सकता हूँ, कोई दिक्कत नहीं। सर, की कहि रहल छियै अहाँ? अगर तुमको कोई दिक्कत न हो तो हम तुमसे शादी कर लेते हैं। अरे अभी तुम्हारा उम्र ही क्या हुआ है, पूरा जीवन अभी पूरा बचा हुआ, पूरा जवानी बचा हुआ है। इतना ही उम्र में तुम अपने आप को विधवा वाला लिबास साड़ी क्या ये सब पता नहीं ये समाज में क्या चल रहा है, हमको समझ में नहीं आ रहा है। किसी का पति मर गया तो इसका मतलब थोड़ी है कि सादा लिबास पहन के सादा जिंदगी जिएगा, हैं? किसी का बेटा मर जाता तो वो क्यों नहीं सादा लिबास पहनता है? किसी का बाप मर जाता तो वो काहे नहीं सादा लिबास पहनता है? सर, बेटा में, पति में, बाप में फर्क छै सर। कुछ भी नहीं है। किसी का पति मरता है तो उसका अधिकार है कि दूसरा शादी भी कर सकती है। दूसरा शादी? दूसरा शादी हमरा से के करतै सर? हम तऽ भागिन छियै और ऐसे भी हम विधवा छियै, तो दूसरा शादी हमरा से के करतै? ऐसा कुछ भी नहीं है, ये सब सिर्फ गांव घर में ये सब चलता है कि ये विधवा है या भागिन है, ये वो है, ऐसे वैसे, ये सब शहर में नहीं चलता है। ठीक है, अगर तुमको बुरा नहीं लगे तो हम तुमसे शादी करना चाहते हैं। अहाँ हमरा से शादी करबै? हाँ। बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया, बहुत अच्छा। अरे अहाँ सबके नेक दिल दिल इंसान तो है दुनिया में रहे के चाही। अहाँ सबके इंसान अगर गाँव हर गाँव में भऽ जेतै ना तो गाँव के कल्याण भऽ जेतै। अहाँ सबके बेटा हर हर घर में भऽ जेतै ना तो घर कल्याण हो जेतै। सर, बहुत बढ़िया सर, बहुत। अरे हम सब मनाबै छलियै कि विधवा के कोई हाथ थाम ले, जिंदगी सवार दे। आ देखियो, देखियो भौजी, कहै छलहुँ ना, सहिए में आ देखियो कहै छलियै भगवान अहाँ। कृपा सुन लेलकै। देखियो, आइ भगवान अहाँ के आवाज सुन लेलक। बोले से नहीं होई है, शादी करे से होई है। अरे तऽ कैला नहि करतै हैं? बहुत खराब औरत है अहाँ सर, एक बार बहुत सोच लियौ जे हम मनहूस छियै, हम विधवा छियै, अहाँ बिना लू सोचले सर, हम सिंदूर सब लू कुछ सोच लिए हैं। आ दियौ मांग में, तब बुझबै कि अहाँ बियाह कऽ लेलियै। की पता अहाँ जुबान से मुकर जाओ। अच्छा ठीक है, तुमको विश्वास नहीं हो रहा तो अभी सबके सामने हम मांग भरते, बैठ। हाँ। बताता। वाह, देखलियै, एकरा कहै इंसान आ इंसानियत। वाह। हैं? वाह, आइ हमरा करेला के ठंडक पहुंचल, आइ हमर मन के अरमान जे अहाँ पूरा विधवा भऽ के गेल। समाज में जिए के अधिकार दऽ देलियै। अहाँ तऽ साक्षात हमर भगवान बनि के आयल छी। अरे अहें नहि, अहें सन सन न जाने ई समाज में कते विधवा औरत छै जे घुट घुट के अपन जिंदगी जी रहल छै। ओकरो भी जिए के अधिकार छै, अपन जिंदगी के फैसला खुद लऽ सकै छै। ओ भी शादी कर सके, कियाकि पूरा जीवन ओकरा साथ रहै छै, पूरा जीवन बचल रहै छै, बुझलियै? हाँ बौआ, अहाँ सही कहै छियै का, सही कहै छियै का। बेचारी राति दिन जे है चिंता में रही, शरीर गला लेलकै का, बुझलियै? आ ओकर दियादनी जे बड़की है जे ताना मारैत मारैत बुझियौ जकरा जे आधो दिन नहीं रखल बाबूजी, गेल। ऐसन कोनो बात नहीं छै। अगर दीदी हमरा ताना नहीं मारते रह तऽ हमरा कोई नहीं अपनेते रह। भऽ सकै छै हुनकर हुनकर कठोर वचन में भी हमरा लेल शुभ है, हुनकर बात में ही हमरा लेल किस्मत खोल देलकै। ताहि दुआरे हुनका कुछ नहीं कहथिन बाबूजी, और हमेशा ही हमरा बेटी की तरह देखलखिन हन। हम हमेशा इनकर बेटी बनकर रहबै बाबूजी, हमेशा बेटी की तरह आब इनकर नहि कानू, साथ ठीक। रहबै। आब अहाँ जे है फेर से अपन नया जिंदगी के शुरुआत करू। कहलो। फेर से घर बसाउ। हम बहुत बड़ा पाप कैलो जे अहाँके मारलो पिटलो, दुख देलो। आइ अहाँके बात सुन के समझ गेलियै कि नहीं, एहिमे अहाँके कोनो कसूर नहीं है, अहाँके कोनो गलती नहीं है। अरे जेकरा नसीब में जे होई है से तो हो के रहे है। बस हमरा करू। माफ कर दिया। आब जादे नून तेल लगेला से कोनो काज नहीं हेतै। माफ कर अहाँके दिया। माफ मांग रहल छी। अरे अहे हमरा एते सजा करलियै ना करलियै, जे कारण हमरा ई कोई अपनेलखिन हन। अगर अहाँ हमरा दुख नहीं सर, देतियै तऽ हमरा कोई नहीं सर वाह, मान गेलो, अहाँके दिल से सल्यूट या सर। अरे अहाँ संग ऑफिसर तो होय के चाही, हर समाज में, हर गांव में, हर जिला में, हर शहर में होय के चाही। अरे जे देश के रक्षा करे है वो हर हर बहु बेटी के रक्षा करेला चलि आवे किसी न किसी रूप में। देखिए, सर, अहाँ हम तऽ भगवान अपन छी, फर्ज अहाँ निभेलियै। देवता छी सर। हम तऽ अपन फर्ज निभेलियै। लेकिन अहूँ सबके दायित्व बनै छै, अहूँ सब समाजमे रहै छै। कोई भी विधवा औरत हो ओकरा सुहागिन बनाबे के अहूँ सब कोशिश करियौ, प्रयास करियौ, किया ओकर पूरा जिंदगी बचल रहै छै। सही ठीक कहलियै छै, हम सर। चलै छी। मनसुख भैया, हिनका जैसन जैसन समाज में आदमी रहबा के चाही, कियाकि हर केकरो लेल अच्छा सोचै छथिन, भला सोचै छथिन। प्रणाम करै छियै। हाँ, खुश रहो, सदा सुहागन रहो। दिक्कत हमरा पुतहु के नहि होइके चाही। कोनो चीज के दिक्कत नहीं होगा काका, आप टेंशन मत लीजिए, ठीक है? जाओ। बेटी नहीं बेचारी के देख रेख करै छलै। लेकिन हाँ, एक बार हम जरूर आएंगे मिलने के लिए। चलिए ठीक है, जाओ वहाँ जाओ। कहलियनि बाबूजी, हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलै, हम तऽ माफियो लायक नहि छी, हमरा माफ कऽ देथिन। बहुत बड़ा गुनाह केलहुँ अहाँ, बहुत बड़ा गुनाह केलहुँ अहाँ, बुझलियै कि नहि बुझलियै? एहन नहि करबाक चाही। अहाँके देखल सुनल जे दोसरा आदमी देखतै तऽ की की करतै? ओहो आदमी एनाहिते करतै। हैं? माफ कऽ दिअ हमरा, हमरा से गलती भऽ गेलै। हाँ कक्का, अरे जीना मरना हर आदमी गलती के के किस्मत में एहसास लिखल भऽ गेलै है ना। लेकिन वो मरना कखनी आदमी के लिखल है जे कोनो गारंटी नहीं है, बुझलियै? एक दूसरा के देख कर नहीं हंसी आ ना आदमी के ताना कस। जाओ, अब तक चल गेलखिन अपन घर, अब जाओ अपना घर में कक्का। अब हमहूँ सब चलै छियै, ठीक है ना? ठीक है, जो बेचारी के घर बसि गेलै, ऐसे बड़ी बात की छै? की होय के है ना? चाही, हमहूँ इएह चाहै छली बौआ, इएह चाहै छली। भगवान के दे घर में दे रहे लेकिन अंधेर नहीं सुनि लेलखिन हुनकर पुकार। आ देखियौ कहाँ से जे भगवान ये के में जे कहै छियै, देखियौ भगवान के घर में देर रहे अंधेर नहीं रहे। देखलियै कते सुंदर सर छलै, एहि ले बियाह करके ले गेलै है, एगो विधवा के सुहागिन बना देले। ठीक है, चल ठीक है, कक्का, हमहूँ चलै छियै हमसब। ठीक ठीक, चल। दर्शक बंधु, अहाँ सब की तकै छियै का? ऐं सही में कहलखुन ओ फौजी साहेब जे हर विधवा के जिए के अधिकार है, ओकरो जिंदगी में जे खुशहाल रहे के अधिकार है। ई नहीं कि बेचारी के जिंदगी खत्म भऽ गेलै, पति मरि गेलै तऽ ओकरा देखे नहीं चाहियो, ओकरा लोक ताना कसियो, ओकरा ताना से लोक के लोक ओकरा तर कऽ दै छै, ठीक से जिए नहीं दै है। एहन नहीं करबाक चाही, ओकरा सपोर्ट करियो, हिम्मत दियो, बुझलियै? आ जहाँ तक होय दोसर घर बसाबैके कोशिश करियो अपने सब, लेकिन ओकरा जे है मौत के मुँह में नहीं झोंकियो, बुझलियै कि नहीं बुझलियै? एहन काज भूलो के नहीं करब जेहन हमर पुतोह केलक हन।